नमस्कार, प्रणाम, सब गोटे के प्रणाम करै छी। तऽ हम उपस्थित भऽ चुकल छी आदित्य कॉमेडी यूट्यूब चैनल पर। अभी हमर सबके शूटिंग चलि रहल है। तऽ अहाँ सब जहिना प्यार आशीर्वाद बनेने छी, तहिना प्यार आशीर्वाद अहाँ सब बनेने रहू। अहें सबसे तऽ हम सब छी। अहाँ सब हमार सबके बुझियौ कि भगवान के रूप छी। अहाँ सब प्यार आशीर्वाद दै छी तब हमर सबके वीडियो चले है। अहें सबके आशीर्वाद से हमरा सबके सब्सक्राइबर यानी परिवार सदस्य 80,000 भऽ गेल है। तऽ अहाँ सबसे और रिक्वेस्ट करै छी कि ज्यादा से ज्यादा और सब्सक्राइब करू हमारे चैनल के, आदित्य कॉमेडी यूट्यूब चैनल के, ताकि 1 लाख पूरे और हम सब पार्टी मनाबी। तऽ पार्टी में केक हम सब काटब और अहाँ सबके इन्वाइट करब और लाइव आयब और अहाँ सबके बतायब। आ ओतने नहि, जाहि दिन अहाँ सब पूरा देबै 1 लाख सब्सक्राइबर, ओहि दिन हम स्टेज पर चढ़ कऽ डांसो देखेब अहाँ सबके। मनोरंजन करब हम सब। डांस करब, अहाँ सबसे गपशप करब, हमेशा लाइव आयब आ बातचीत करे के कोशिश करब। तऽ अहिना हमारे चैनल पर बनल रहू और प्यार आशीर्वाद सब दैत रहू। एकटा हमर ई नया कलाकार भेल, अहूँ कुछ कहियौ। हमर नाम भेल राजू आर्ट। हम एहि कॉमेडी में जुड़ल हूँ और अहाँ सबसे आग्रह करै छी कि आदित्य कॉमेडी के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। हमरा हमर जते भी कलाकार आदित्य कॉमेडी के छै, सबके अहाँ वीडियो देखू और सब्सक्राइब के बढ़ाबू। जाहि दिन 1 लाख सब्सक्राइबर भए जेतै, ओहि शुभ अवसर पर हम तमाम कलाकार केक काटब और अहाँ सबके प्यार आशीर्वाद से बहुत आगे बढ़बे और निक निक कॉमेडी अहाँ सबके लेल छोड़ब। अहाँ सब देखबै। दाएं बाएं देबै तऽ हम तऽ बीच में बैठले रहि जेबै। बाजियौ जे ने। खियौ बाजियौ। ने, आँय, तें लोक कहै छै जे हर चीज छीनऽ पड़ै छै, नहि तऽ ओना आसान से नहि दऽ दऽ दै छै। तऽ कहियो ने दर्शक बंधु के। हाँ, कहिते छी। कहिया हमर कहियो ने। तेसर हमर कलाकार भेले। हाँ, बिछल चुनल हम ही छियै, एगो लाल बिहारी सब पर भारी। बुझलिए? सब पर एगो अस्कर लाल बिहारी सब पर भारी। कनि हमरा वीडियो के जब जब देखबै तऽ लाइक, सब्सक्राइब आ शेयरो कए देल करबै, बुझलियै? अहाँ सब देख लै छियै आ लाइक नहि करै आ तो अपन डायलॉग भूलि गेलै कि तनी मतलब ओतौ शेयर कए देबै, कतौ कर कुटमैती। कर कुटुम्ब। हँ यौ, हम तऽ भूलिए गेलियै। अहाँ जे ससुरार जे जाइ छियै तऽ अहाँ सालीके नहि बतबै छियै, सरहोज के नहि बतबै छियै आ सार के खाली कहि दै छियै, आ सारो ओ अपना ससुरार मे कहि देतै कनि लाइक करै लए, बुझलियै? आदित्य कॉमेडी लाल बिहारी चैनल। साली और सरहोज के सब कहि देबै लाइक और शेयर और कमेंट करे ले, ताकि हमरा सबके नव नव वीडियो कॉमेडी अहाँ सबके लेल भेटत। आयो, सालिये सरोज पर अहाँ सब कैला जाइ छियै? और परिवार है। हम सब तेहन टाइप के वीडियो अहाँ सबके पास मतलब देखायब ताकि सब परिवार मिलके वीडियो के देखे। हाँ, तऽ हमर जे सब्सक्राइबर अछि जे सब टाइप के, मतलब सब रंग के लोग वीडियो देखना पसंद करे है। तऽ कुछ हम सब रोमांटिको बनाबै छी, कुछ कॉमेडियो बनाबै छी, कुछ पारिवारिको बनबै छी। तऽ सब टाइप के हम सब वीडियो बनाबे के कोशिश करै छी, लेकिन ज्यादातर कोशिश करब कि पारिवारिक वीडियो बनायब, कॉमेडी वीडियो बनायब, फन्नी वीडियो बनायब। तऽ अहिना हमरा सबके प्यार आशीर्वाद दैत रहू और चैनल के आगे बढ़ाबैत रहू। हाँ, बीच बीच में नुनगर, तेलगर, चहटगर सेहो बना दै छियै अहाँ सबके हम हंसै के लेल। कोशिश करब, हम हमर पूरे टीम कोशिश करब कि हर हमेशा लाइव आके अहाँ सबसे गपशप हमेशा करैत रहब। चलू, इहे के साथ हम सब विदा चाहे छी। हमरा सबके लेट भऽ रहलै। हम सब देखै छियै गेटअप में छी, हम सब तैयार भेल छियै, शूटिंग करे के है। तऽ सोचली अहाँ सबके लाइव आके अहाँ सबसे बात कऽ लू। तऽ अब इहे के साथ हम सब विदा चाहे छी। जय मिथिला, जय मैथिली।